काका हो कोखाय काका नहीं रहा। हाँ। ओकर कनिया मरि गेलै, नौता दै छियै सब जना। सब जना दै छी हाँ, बौआ हाँ। नौत? हाँ, हाँ। आहा हा हा हा। आ कथी सबके भोज के व्यवस्था छै बाउ रौ? छै उ पक्की सामान के। पक्की सामान छै? हाँ। ये बाप रे बाप। अच्छा ठीक छै, सब सबेरे आदमी चलि के ना? हाँ, हाँ। सब आदमी? हाँ। मतलब घर में चूल्हा नहीं ना जरेबै? नहीं। सबके छै ना? हाँ। एकदम जो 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 बाप रे बाप। आ तो वो पक्की भोज कते दिन लऽ कऽ मोनमे छल आ कि केओ मरै, ककरो एहिठाम कोनो फंक्शन होइ, शादी बियाह होइ, ताहिमे रसगुल्ला तसगुल्ला ई सब जे छै ने खाइ लए भेटत। रसगुल्ला देखला तऽ हमरा 6 महीना भऽ गेल, मोन तऽ बड़ खुशी अछि। जेबै आइ नीक जे दिनमे खेले नहि छलहुँ, भरि पेट ओहिठाम भोकसि कऽ खेबै। हँ, तोरी वलामे कनि देखिए उठि कऽ। नोट देने छै, जाइ छी भोज खाइ लए। हँ, गोर लागै छी जीजाजी, गोर लागै छी। ऐं, अनाज तनाज लै लए गेल छल हँ, ओमरे से एल हँ की? नहि, नोत नहि देने छलियै। हँ। तऽ उएह दुआरे एलियै हन जे कनि मनि जे अटतै पेटमे से खा लेबै। हँ। आ एहिमे भरिके लऽ जेबै जे घरमे जे परिवार सब जे सब किछु बचल छथिन ने, हँ। हुनका देबै, खिएबै। यानी किछु खेबहक आ किछु लऽ जेबहक? हँ। ऐं? हे भगवान। अच्छा चल, अब आबि गेल छह तऽ कोनो बात नहि, लेकिन हे सुन ने। हँ। कने कमे कऽ लीह, बुझला ने? अरे लोक देखता तऽ की कहत? बाबू, गोर लागै छियै। बाबूजी, हाँ, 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 गोर लागै छियन। बाप रे। गोर लागै छियन। मौसी, बस ना। कतऽ बढ़िआँ छी ने? हँ, ठीक छै। हगै। बाबू, बढ़िआँ छी ने? हँ, बढ़िआँ छियौ। हम तऽ तोरे सबके बाट तकै छलियौ। अगै, राशन ताशन लै ला गेल छलही? बाप रे, ओ बाबू। हाँ। तू जे भोज के नोत देलहो। हाँ। बाप रे, हमर सास तऽ 3 बेर 4 बेर दांत निकल के तकै छै, कनिया जाउ ने जल्दी, कनिया जाउ ने जल्दी। कहलियै कि आइ माँ भात लऽ लेबै, आइ माँ दालि लऽ लेबै, आ एहिमे सब्जी लऽ लेबै, आ दही पापड़ फुलौरी उ वाला गमला हुनका ना धरा देलियै, ओहिमे के लऽ के जेबै। हाँ, आ रसगुल्ला से अरिया में धऽ लेबै। हाँ। बुझलियै, कचौड़ी रसगुल्ला बुनिया सब जे रहतै। बाप रे बाप। तऽ ताहि दुआरे आनलियै? हाँ, हाँ। हाँ। बाबू, जमाइन कनि दऽ देतियै, सब आदमी कनि कनि फाँकि लेतियै तऽ 20 20 25 25 गो रसगुल्ला खेतियै ना। देखियौ, आइयो कोठी पर अहाँके पुड़िया में देली जमाइन, छोड़ि देलियै ओतै, हम जा। तऽ फाँकि लेलियै। देखियौ, भूले गेलियै। सुन। हँ, फाँकि लेलियै, कनि जादे खिया गेलै, करू लगै छै। सुन ने, कहै छियौ, रसगुल्ला देखला के बाद जे छै ओहिना भूख जागि जाइ छै। ऐ जमाइन किया खेबै, पेट तेट खराब भऽ जेतौ जमाइन। बाबू। बाबूजी, ये सुनू ना, करिकबा रसगुल्ला नहीं लेके है काला जामुन, खाली उजरा रसगुल्ला स्पंज वाला लेके है, बुझलियै? ये मर देबो, कहै छै कि मियाँ के मिला मारने खोजा तारी रे, दुनू उठैब आ तोरा माय के देबो करका जामुन खाइ ले आ हम खेबै उजरा वाला। सुन सुन। हाँ। सुन, एकटा बात कहै छियौ, हम तऽ गाम के बूढ़ पुरान भेलियै ने, हम लऽ कऽ जेबै तऽ लोक हँसत हमरा, बुझली ने? हमरो ला कनि 10टा रसगुल्ला बेसी कऽ राखि लिअ। बाबूजी, ई चिंता नहीं करथिन, हम दुनू प्राणी एके जगह बैठबै सटि के। हाँ। बुझलियै? हाँ। ई लेने जेतै, हमरा देने जेतै, पीछे से लोटा में घुसेने जेबै, अनी से अरिया में उझलने जेबै, खाइतो बेरिया में चोरा लेबै आरो। हाँ। आ पारस बेरी में तऽ अलग से लेबे करबै। हम जे छै ने 2-4 पत्ता हटि कऽ बैसबै। हाँ। आ बारी केतै ने, कहबै ओहिमे दियौ, दियौ, ओहिमे दियौ। हाँ, हाँ। ओहिमे दियौ कनि आओर। हाँ, हाँ। ओहिमे दियौ, अरे खाय वाला छै, दियौ ने। जखने बाबूजी हम भोज के नाम सुनलियै, हाँ। हम धान रोपै छै, देखै छियै लुंगिया गंजी में भागल भागल एलै। सएह तऽ हमहूँ कहै छियै। 6 साल ऐं? भऽ गेलै हमर बियाह के, लेकिन अखन तक कोई हमरा गांव में बुढ़वा बुढ़िया नहीं मरलै। कौआ के जी खेने है कि कथी गू खेने है से नहीं जाने, मरबे नहीं करे है कोई। अच्छा, एहिठाम जे हमरो भोज इएह छै ने, हाल समाचार छै, हमरो गाँव में 8 साल से भोज नहीं भेलै। बताइए। 8 साल से नहि? 8 साल से तें दुआरे तहिया से पैसा बुझियौ लऽ कऽ पेट हम एलियै। सोने नहीं छै जे कहिया भोज होतै तऽ हम जेबै। रे बौआ, तू अहिया हमरा तऽ जे छै ई पक्की भोज जे छै ई खेला तऽ जे छै से की बियाह जे भेल छला तोहर, हाँ, हाँ। ओहिमे जे खेलियै तकरा बाद से आइ तक जे छै से पक्की भोज ककरा कहै छै। हौ बाबू, तू खिस्से करबू। उ सब छोड़, चलू ने लै छै, बीजो भऽ गेल होतै तऽ चलू ने। भैया कखन दऽ दिया, चलू लऽ कखन जाइ दऽ दिया, छी। उठा उठा हे, उठा। लिअ, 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 चल। हाँ, चल चल ने बाबू, बाबू। चल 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 चलू चलू चल उठा ले। भरि भरि कऽ लऽ लिहा। मैं भोज खाऊंगा खोचाई के बहू के सराध के। काका, कतौ जाइ छहक? ए, कतऽ जाइ छियै? अरे, नोत देने छही ने? हँ। आइ जाइ छियै भोज खाय, बुझली ने? हो, नहि भले मरि गेलै फिर, बुझलो? आब के मर गेलै? आ ई की कहै छै, दाइ सब आबि गेलै, मौसी आबि गेलै, जीजाजी आर आबि गेला। है, सुन ने, तू ई कथी बाजै छै? तऽ भोज नहि खेतै? नहि, नहि हेतै भोज। हे, नोत देले छै, भोज नहि हेतै? नोत नहि औकै छलै तऽ किया नोत देलकै? कोई शरीर के गारंटी छै? तऽ- ओ दू पंघाइत भेल रहे, बुझलो? हाँ। एगो बूढ़ा खाइते खाइते मरि गेलै, बुझलो? भाई के खाइते खाइते मरि गेलै। ए, भोज नहि हेतै? देखो, देखो, बाबूजी, बाबूजी। जा जा। देखो, देखो। बाबूजी, बाबूजी। की भेल? बाबूजी, की भेलै? की भेलै? नाक दबा दे, नाक दबा दे। देखियौ। की भेल? बाबूजी, की भेलै? हे, हे, की भेलै, की भेलै? हे, अहाँ सबके फोन करै छलहुँ कि मेजबान जल्दी आउ, मेजबान जल्दी आ, आ तोरा फोन करै छलियौ ने गै? आँय? बाबू, तू तऽ जहिना कहलहो तहिना हुनका खेत से बोला के लेलियै। देखै छौ, हम पेट टेढ़ा देलियै, दौड़ल दुनू पारा नहि एलियै। अरे, ओहिमे नहि लेट भेलो, हरिया बटुक जे लिअ लगलही ताहिमे लेट भेलो। आब खेला ने भोज? हैं? नहि अपने खेला आ नहि अहाँ खेलहुँ आ नहि अहाँ खेलहुँ, हैं? ओ बाबू, बुढ़वा जे मरि गेल हेतै तऽ बा, बा माने और आदमी ला जे रसगुल्ला मिठाई सब बनल हेतै, ओहिना तऽ हेबे करतै। चलो ने, हम कहबै कि हम तऽ आन गाँव के छी, दऽ दै ला। ओहिना गमला में चलि जेबै दुनू प्राणी लऽ। सुनू ने बाबूजी, बाबूजी, अरे एगो मरि गेलै ने तऽ छुटका भऽ गेलै। हाँ। जे बुढ़वा मरलै हँ, तकर 9 दिन के बाद तऽ 9 केस होबे करतै। तऽ हमसब एते रुकि जाइ छी, भरि दिन खेबै 9 दिन के बाद, आ तकर बाद एहिमे पारस लऽ के चलि जेबै की? के कहलियै? हे, जा, जा, ले। हे हे, एना नहि करियौ। बात पर ले, जा। बाबूजी गुस्सा गेलियै। जा जा जा। कौन सा गलत बात कहि देलियै? किया गोसा गेलियै जिया जी? एना केना गोसा गेलियै? हे, किया गोसा गेलियै, किया गोसा गेलियै? तोरा सबके कारण हमरा भोज छूटि गेल है, आ तोरो कारण। जल्दी जे आबि जेती तऽ कम से कम कनिकबो चीख ने नहि भोज रहिती। के खातिर हमरो जी से टप टप पानी टप चुए, टप केहन बात करै एला छी? बड़का डराम लाखा आ तू एला कठौत लाखा। चलू। हैं? नहि खेले चलू। आ नहि लगे। बुझाइ अपना सबके नसीब में भोज छे बने छलै। साला जमाइन 5 रुपया के लेली छल, जमाइन फाकि के आयल छली। जमाइयो जमाइनो के पाइ ऊपर नहि भेल।